एक्शन। चलू ना जल्दी। चलते छियै ने गए। चलू ना अगाडि, कनी चलू ना एना। अगाड़ी चले, अगाड़ी चले। देखै छी के दैया के दैया तोहर- आगू है के कते छोड़ दे है। तऽ कथी तोरा हम बस पर लऽ जियो, रिक्शा पर चढ़ा के तोरा लऽ जियो? त अहाँ के हम कहने छली ना बस पे ल जाइला। हाँ, बस पर लऽ जाइ छै, कमा के धऽ देने छै ना। तनका पैसा के कंजूसी के करी गु गु बाटे ल आ जाइ छी। तोहर ओकरा। बाप कमा के धऽ गेलै हमरा लग में। बेसी नहीं बाजू। बेसी कहाँ तऽ नहीं बाजू। आ सुनू ना। हाँ। ई चप्पल कैला लाठी में रखने से पैर रू ना की? लाठी में रहते नए रहते आ पहिर लेबै तऽ टूटि नहि जेतै तऽ के कीन देत? की कहते आदमी सब यो माय? आदमी की कहते? ए तोहर बाप जे छै ने कहियो कथू देने है हमरा। आइ तू लऽ जाइ छी हम तऽ तोरा छोड़ि देबो, भागि जेबो से बुझि ले। हाँ तो ठीक है ता। हाँ। चलू पुंगा दू, अहाँ चलि आब, हम 4 दिन अपन रह के खा पी के आब। हाँ तऽ चल, 4 दिन रहिए, 10 दिन रहिए तऽ ओ गड़ि के रहिए ना। अपना तक दूरा दरबे आके तऽ ध्यान नहीं रहे हो। आ नहीं रहा, नहीं रहा। तो लगा लेती है तऽ कथी सात कहते? कैला लगेबे, मोटरी में रखने छियै। जमाई है अब एना जेबे भीख मंगा जे की कहते आदमी सब यो गांव आगे के? हम भिखमंगा बुझाइ छियै? हैं, एके झापर देबो हम, कनबोज लू सुन कऽ देबो से बुझि ले। तो एगो बैगो कीन देती तऽ बैग में कपड़ा उपड़ा कस के ल जैती। हाँ, नटुआ छै ना, नाचा जाइ छै तऽ बैग कीन दियौ। चुप, बेसी बजिए, चल चुपचाप। जाइते छियै। गोर आ दुखा गेल। सपना लटकले रहि जेतौ तोरा जे हम गाड़ी पर लऽ जेबो, अहिना गोरे गोरे बाधे बाधे लऽ जेबो। कहने रहियौ बाबूके एगो मोटरसाइकिल दऽ दू तऽ तेहन हो तोहर बाबू पिंगला जे एकोटा ने मोटरसाइकिल साथी में रिक्शो ने कीन देलक। हाँ, बेसी हमर बाप के नाम नहीं लो तो मुंह थूर दे। ले बाबू, पिंगला हूँ एक नंबर के फुचफुचा। ससुर है ते उन्हें तो नाम से ससुर होते तऽ हमरा कथी देलक? गोर लगाय में 5 गो रुपया देलक। 5 गो रुपया से कथी होइ छै? अहाँ के कहबै हम जे लड्डुआ तऽ नीक लागत अहाँके? लड्डू पत्ती का। लड्डू पत्ती तऽ आओ पिंगला ससुर कहू, बुझलियै? चलू। ससुर मोहन के तऽ हम देखी ना जब या जखने बतै गही लाठी से धैले लाठी देबै ससुर। हरदम खाली आइ के मुँह तीत रहू अहाँ। हाँ, अहाँ पानि मुतै छी। बाप जे हो ना एक नंबर के मक्खी चूस हो। हे, आब सुनू ना, आब जोर से नहीं बाजू, गाँव चलि एलै, धीरे धीरे मध्यम मध्यम। तऽ धीरे से तऽ बाजू, धीरे धीरे। उ कते जोर से चिचियाइ छी, कनी धीरे कहली तऽ आरो जोर से अहाँ फुरकै छी। तऽ जोर से थोड़बे बजै छियै। धीरे। हम धीरे बजै छियै, धीरे। वएह तऽ धीरे से कहै छियौ तोहर बाप के चर्चा नहीं। चुप हो ना, चल चुपचाप। तऽ कहली आरो धीरे बदल आरो धीरे तऽ बजै छी। तही ना के धीरे बजतै ई तो जलरम तो अखन। तऽ केना के धीरे बजतै? ए तार दे, चल ना, चल ले बाबू। हमरा तू थोड़बे, पति के थोड़बे हैं? पति के लोग पूजा करे घर वाला के आ तो हमरा थोड़बे। तऽ करै छी श्रीमान, चप्पल पहन ले स्वामी। चप्पल केना पहनबै? वो तऽ दूरा पर पैर धो के तब पहनबै चप्पल। ओनो अहाँके चप्पल में गू लागल है। तऽ गुण लागल है कान। ओना नहीं बाजू, थूक पड़ियो मुंह में। हैं, तोरा लग से गंगा जल पड़ैया हमरा। चलू ना, चलू। चल ना। तोरा के तऽ धऽ देखै छियौ बाबू जे बतू तऽ चर्चा बिगाड़ि देबै हम। अहाँके पाती पाती दागबै। हँ, पाती दागै छै तो। चलू ना। चल ना। चलू ना। चलते तऽ छियौ। आब तो होती लग बाबू, गोर लागै छी। नीके रह। के माय? गोर लागै छियौ ससुर। माय, गोर लागै छियौ। खूब खुशी रहू, बैसू भगवान, बैसू। ए ए आबै के छलै तऽ फोनो करबाक चाही ने, ने जानकारी ने ओहने आबि गेला तारा धराम से, की बात? नहीं, वो नहीं कहली रहबै 3-4 दिन। ई 3 कहली 4 दिन हम नहीं रास्ता में रहबै। रास्ता में दिमाग खा गेल हमरा। कथी दिमाग खाली? चप्पल पहन लेलियौ ना, देखी, चप्पल पहन लेलियौ ना, निमन लगै छै ना? नहीं तऽ एना कहू, अहाँ चप्पल किया लटका के लिए लगा के बाक चाही ने। रास्ता में सब हगने रहे तऽ कहलियै गुह लागि जेतै तऽ ओकरा ऊपरे टांगि लेलियै। तऽ अहाँके चप्पल में लागि जतियै ने, धो लेतियै, लेकिन पैर में जे लागि जाता है की करबै? आब हम जइयौ, ले अपन मोटा आधार। सुन ना। हाँ। कनिया देर रहि जैती हम। ना, कभी नहीं कहलियै जाए। हाँ, हम कभी कहलियै रहि जैती तो कहे हम नहीं रहबै, तो हम कहलियै हमरा छोड़ के अरे चल जाओ। सुनू ना, आयल छी तऽ 2-4 दिन आरो रहि जाउ, खा पी लिअ, तकर बाद भैंस भी आयल छै, 2-4 टा खा के तकर बाद जायब ने। पहिले बाजी आयल रहे तऽ अहाँ दुनू गोरा हमरा घर से भगा देली आ अखन की बात है जे हमरा बड मानदान है? एहन सुन तऽ, केने सुन तऽ, की बात है? कुछ अखनी बड़ मानदान करैया साफ ससुर। मन पड़ गेल हेतै ना नीक। मन पड़ि गेल है तऽ पहिले पूछी, कोनो पूजा करै है जे कहैया दूध दही खा ले? भैंसी भी आयल है तऽ हमरा कहै छलहुँ जे 2 दिन रहि जाउ जे दूध दही खायब, तऽ पूछि ले पहिले। जे मतलब कि कथी बात है पूजा करे है। तो रह जाब ना खाए ला मिलतो। रह जबै, रह जबै, दूध दही वाला बात है ना, तो रह जबै। पूछी पहले पूजा करे है कि आराधना करे है कि घरवास करे है, पूछ ले, बुझले? पूछी छी। तो पहले पूछ ले बढ़िया से की कहै छै। अरे बैस न, दही न पानि तानि दही न, बाप के केना टांग हाथ गोड़ हाथ धोका अथी कर दो, जल्दी जल्दी खाई पी ले, दही न बाप रे, एते दिन के बाद ये ले दियो कनी पहिले आई पहिले बैस। बात बात पहिले पूछ ना, जो ना बैस ना। कहलिए बा हैं कथी कहे है आम दिना तऽ नहीं जमाए के कोई छली रहेला, आबि के कैला कहै छी रहेला, कोनो पूजा उजा है कि आराधना है कि कथी है? अगे बगल उत्सव है, मेला है, ठेला है, कथी है? बात तो सुन, तुम नहीं बुझै छ, अपन जे भैंसी छौ ने कहिया हाँ जे उबेले बुझली, हाँ ओकर परू मरि गेलै बुझली, तऽ मेजबान के मुंह तऽ लगै छौ परुए सनक के, बुझली कि नहि? तऽ परू के भैंस के अगाड़ी में जे ओकरा रखबै मेजबान के ने, तऽ भैंसी दूध दुह देतै, तऽ उ बुझतै जे हमरे बच्चा परू छै, मुंह एहने से परू सन ने, तऽ तैं दुआरे एकरा राखि के 2-4 दिन दूध दुहब, ते दुआरे बुझला कि ने? सही बात, अनमन परू जगह मुंह। ए एने सुन, एने सुन। नहीं कल के बड़ नीमन रहेला कहल। हमने सुन लिया, कल को पड़ू सन के हमर मुंह है तो हमरा देखा के भैंसी के दूध है, तब हमरा दूध दही खियाते। सुन लिया, हाँ। हमर पड़ू सन के मुंह है। सुन लिया, हाँ। तो सुन लिया नहीं? बहिर के लेने भो गेलिए। दही भाग लिया, ओइ त जना बजलिया। हैं एहन ससुर के दाम ढाला से सोई लेबै हम। नीमने बात, आप देखो अहाँ के मुंह देखा के उ भैंसी के दूध है, हाँ। अहू खेबै, हमहू खेबै, सबके हैं, फायदा है त ना? हम हमरा पड़ू बना दे। हैं हमर बाप कहै छला लेरू सन के लगै छै, ई त पड़ू सन के कहैया। माय सुनू के बजा, मुंह अहाँ पड़ू सुनू, छी। अहाँ नहि बुझै छियै, जहिया छै जे ओकर पौरू के बच्चा मरि गेल छै ने, ओ दूधे ककरो दुहैये नहि दै छै। बेचारा अहाँके देखू जे तऽ। अगाड़ी में राखि देब तऽ दूध देतै, अहूँ खा लेब, हमहूँ सब खा लेब, हैं? वएह दुआरे। वही दुआरे तो कला है, एहन ससुर के त हम अखन ते गेले छै कका देबे। हे तऽ कोन तू मुँह तऽ छौ पौरू सन, कोन तू कलेक्टर जकाँ छौ, कोन मुँह छै कलेक्टर के? छोड़। बड़ा आबै छै हुर्क मुहा कहीं के। मम्मी सब बिगाड़ देबो। ए, फेर हमर बेटी के पुछबै, निकला निकला दरवाजा से, ए निकाल एकरा ले, तऽ हम की जे की कह देबो, निकाल एकरा। सुन ना। निकाल तू दरवाजा से जल्दी। सुन ना। सुनू ना, मान जाउ। जल्दी निकाल। नहीं खाए के मिलतै। बड़ा। तो तो पड़ू बन कर रहू। एन्ना कह के रहब, एन्ना कह के, के एन्ना कह के। बजबै तऽ बुढ़बा मारत। केन के देर ला दूध दुहा जेतै तऽ फेनो आदमी भऽ जेतै, ओहनो परू आ अहाँ में तऽ एके है ना, अंतर थोड़ी ना है से। सुख तो पहिले अखन तऽ पोल्हा कऽ जाइ छी आ घर जेतै तब हम एकरा देखबै छी। कथी कहलियै? नहीं कुछ। सुन ना ससुर। हाँ। ए हाँ, की पिंगला ससुर। की विचार बजाब? बौआ के राख लिया हमर कन्या के, बड़े निमन कन्या है। हाँ सीधा, अरे हमर बेटी तऽ निमने छै की? अपने मुंह देखा के भैंसी के दूध लेब आ एकरा खुआबे हम जाइ छी। हम किया मुंह देखबै? निकला तऽ हमर घर से निकल जा ने हो। घर से निकले छियै। निकला। ए, बड़ा लहरू आबै छै। सन के मुंह तोरा बड़ा लगै छै। बड़ा सास छुछुंदर देखबै सन के। कहीं के। ए, जाइ छियौ आइये रे। आइ के बढ़ावा दरवाजा पर अभी हे, भागला की? हाँ। हमरा दरवाजा पर अभी आइ के बा। बाबू केना भगा देला तू? अरे तू जबा के भागला की ने? हमहू जाउ। चुपचाप रह ने, जे कहै छी से बैठ, चुपचाप बैठ के सुन। रहबै, दूध दही खेबै। हाँ।